मिथिलामे हमसभ पहुँच गेलहुँ आओर एखन सिमरिया घाटमे जे काज कऽ रहल छी, हरिद्वारके हर के पौड़ीमे जे बनल छै ओ छै केनाल पर बनल, ओ मेन गंगामे नहि बनल छै। ओतऽ गंगा जी से केनाल आयल छथिन, ओतऽ बनल छै। आ सिमरियामे हमसभ मेन गंगामे काज कऽ रहल छी। गंगामे हमसभ घाट बना रहल छी स्टील सीट पाइल लगा कऽ और रिकॉर्ड टाइम में। आदरणीय मुख्यमंत्री नीतीश कुमार जी का पिछला साल कल्पवास में लऽ गेल रहिए नवंबर में आ कहलखिन कि नहीं, पूरा प्रोजेक्ट बनाइए। आ मई में शिलान्यास कलखिन एहि साल आ पानि आबि गेलै सेहो गंगा में, लेकिन 14 जनवरी का के आसपास 6 महीना में एखन आधा प्रोजेक्ट हम सब एकर उद्घाटन कऽ देबै आ बचल काज जे छै से जून तक पूरा कऽ देबै। मतलब एक साल में सिमरिया के ई पूरा प्रोजेक्ट पूरा भऽ जेतै आ जाहिमे कि 550 मीटर में घाट बना रहल छी आ एहन घाट बना रहल छी जे अहाँके बिहार में नहीं देखा पड़त। एहन घाट जे बूढ़ो पुरान लोग जेतै तऽ हुनका उतरे में दिक्कत नहीं हेतनि। घाट पर धर्मशाला बना रहल छियै। एक फ्लोर बनि गेलै, दोसर दोसर फ्लोर पर काज चलि रहल छै। जे एतऽ बॉडी लऽ जाकऽ मुक्तिधाम जकरा कहै छियै, ओकर पूरा विकास कऽ रहल छी। पार्क बनवा रहल छी। महिला सबके दिक्कत होइत रहै, हुनका कपड़ा चेंज करैके पूरा ओतऽ व्यवस्था करवा रहल छी। बाथरूम के दिक्कत रहै तऽ पूरा बाथरूम बनवा रहल छी। गंगा आरती के जगह, गाड़ी के पार्किंग, दुकानो ठीक से व्यवस्थित भऽ कऽ मिथिले हाट जकाँ ओतहियो बने, ओहो काज करवा रहल छी। आर ई सब अगिला 6 महीना में पूरा प्रोजेक्ट ओतऽ पूरा भऽ जेतै। एकर मतलब सिर्फ बनबैके बात नहि छै। हमर माननाइ जे चर्चो हमसब करैत रही जे धार्मिक पर्यटनसँ रोजगार अगर जोड़ि देबै तऽ आमदनियो होइ छै, लोकके रोजगारो भेटतै और बहुत लोग जे छथि मिथिलाके अन्य जगहके, ओहो चाहै छथिन अपन जे जाय हम तऽ ओतऽ एहन व्यवस्था रहै जे जाकऽ 2 दिन 4 दिन रही। जे जहन 2 दिन 4 दिन केओ रहै छै तऽ जेबीसँ पैसो खर्चा करै छै। ओ खर्चा करै छै तखने ओ रोजगारो होइ छै ओहिठाम जे चलै छै। तऽ सिमरियोमे आब जे जेबै सिमरिया कहियो आ राजेंद्रपुर मे ट्रेनसँ निकलबै आ बाहर ताकि कऽ देखबै तऽ बिल्कुल अहाँके दृश्य बदलल देखत सिमरिया। ओतेक काज चलि रहल छै। और हम एक बात और राखि कऽ, मधुबनी तऽ ओनहिया ओनहियो बहुत चीजके लेल फेमस छै, लेकिन मधुबनी के एक से एक विद्वान, विद्यापति, कालिदास, वाचस्पति, एक से एक विद्वान भेलखिन एहिठाम। तिनकर काजके, हुनकर बातके, विद्यापतियोके जन्म स्थानके विस्तार केनाइ, ओहो हमसब प्रयास करबै जे बिस्फीमे जे हुनकर जन्म स्थान छनि विद्यापतिके, ओकरो हमसब व्यवस्थित कऽ कऽ तहियो सारा व्यवस्था भऽ जाय, ओहो प्रयास अबैवला समयमे ओकरो व्यवस्थित करैके प्रयास करबै। और अहूठाम जे छै मधुबनीमे मुख्यमंत्री जी सौराठमे मिथिला चित्रकला संस्थान, जे पूरा दुनियामे जे मिथिला मधुबनी पेंटिंगके चर्चा छै, ओकर व्यवस्था ओतऽ जाके केलखिन। तऽ हम आइ बेसी बात नहि कहि कऽ एकेटा बात हम धन्यवाद दै छियनि जिला प्रशासनके, खास कऽ कऽ विनोदे जीके बातसँ बुझलियै जे एस डी ओ के उज्जैनसँ सेहो विद्वान सबके बजबैत रहै जे एतऽ आबि कऽ अहूँ प्रमाण दियौ। मिथिला तऽ ओनहियो रहै, आपसमे डिस्कस करैके, बात रखैके एकटा जगह रहै हरदम। ओकरा की कहै छलियै हमसब जे दुनू शास्त्रार्थ होइ छै, आर्गुमेंट जे होइ छै दुनू तरफसँ जे होइ छै, ई तऽ जगहे सएह छलै। एतऽ तऽ लोक बरियातियोमे जाय तऽ लोक पहिले जाकऽ बरियातियोमे देखै जे लोक जा अहाँके पहिले प्रश्ने पूछत। ज्ञानेके जगह रहै, इएह पूँजी छलै मिथिलाके। तऽ ई जे काज केलथि जे ओतुका विद्वानके बजा कऽ आ मिथिलाके विद्वानके बजा कऽ आ दुनू विद्वानके आमने सामने राखि कऽ जे अहाँ रखियौ जे कालिदास केना छलखिन और ओहि बातसँ जे बात निकलतै, हमरा लगैए खास कऽ कऽ जतेक हमसब एहि मंच पर छी या जे केओ सामनेमे छी, ई प्रयास जरूर हमर सबके असली पूँजी छी अपन इतिहास, अपन धरोहर, अपन हिस्ट्री, जकरा हमसब ठीकसँ नहि व्यवस्थित केलियै, नहि मार्केटिंग केलियै। ओहि चीजके केना व्यवस्थित कऽ कऽ आओर ओकरा सुदृढ़ कयल जाय, ताहिमे सरकारोके तरफसँ जे प्रयास हेतै, हमहूँ सब जे पब्लिक लाइफमे छी आओर समाजोके ओहिमे आगू अयबाक चाही, जे विद्वान छथि या अन्य लोक जे समाजमे छथि, जे केना एकरा व्यवस्था कऽ कऽ। आओर कालिदास खास कऽ कऽ ठीक कहलखिन हँ विनोद बाबू कि कालिदासके इशूके सेटल करबाक चाही। ई जे छै ई हमर भऽ गेलै, लेकिन एतेक प्रमाण छै, हमसभ तऽ बच्चामे सुनलियै जे एहि माटि, एतुका माटि लऽ जाकऽ लोक पहिल अक्षर लिखै कि कालिदासके डीसँ लऽ जाकऽ लिखबै तऽ पहिल अक्षर एही माटिसँ लिखल जेतै, सएह ने होइ छै। तऽ एकर मतलब कालिदासके एखन कहै छलखिन शिलाजी, ई जे कोनो बात जे पुरना बात होइ छै ओ ओहिना नहि आबि जाइ छै, किछु ने किछु बेसिस होइ छै जे ट्रांसफर होइत अबैत रहै छै जेनरेशन, हरेक जेनरेशनमे ई चीज जे हम अपन बाबासँ सुनलियै, हम अपन परबाबासँ सुनलियै, वएह बात ने ट्रांसफर भऽ कऽ अबै छै, एहिना बात नहि अबै छै। कालिदासके ई फोर्थ सेंचुरी रहै छै जे कालिदास भेल, हुनकर एहि जगहके केना ई हमर सबके जवाबदेही छी, एकरा डॉक्यूमेंटेशनके संगे प्रूफ कऽ कऽ केना ई एस्टेब्लिश भए कि कालिदास एहि जगहके भेलखिन आओर एहि जगहके केना आओर विस्तृत दऽ सकै छियै। कियाकि एकटा बात हम जरूर कहब जे मिथिलाके कल्चरके मैच बिहारके एहि देशमे नहि छै, एहि देशमे मिथिलाके कल्चरके मैच नहि भऽ सकै छै। जतेक रिच कल्चर पर हमसभ बैसल छी ओकरा केना व्यवस्थित कऽ कऽ आओर आगू बढ़ाबी। हम तऽ कहलहुँ एकटा हाट बनलासँ एतेक लोक रोजगार भऽ सकै छै, तहिना अगर एहि सब जगहके अगर रोजगारोसँ जोड़बै जखने ई डेवलप हेतै तऽ बहुत पैघ काज भऽ सकै छै। हम जिला प्रशासनके, पर्यटन विभागके आओर सबके धन्यवाद दैत अपन बातके समाप्त करै छी। आओर हमरा आबैमे लेट भेल एहू लए माफी चाहै छी, कियाकि हम एकटा मीटिंग रहै फर्स्ट हाफ पर, हम 1:30-2 बजे पटनेसँ चललहुँ, अहाँके बीचमे एलहुँ हँ, आओर कियाकि सांस्कृतिक कार्यक्रम